Good morning sir. Good morning, good morning. बैस बैस बैस। Thank you sir. चल तू सब तऽ आयल छी? हाँ सर, एगो दूगो नहीं आवे। अच्छा छोड़, एगो दूगो नहीं आले तो ओकरा सबके छोड़। तू सब आयल छ ने? हाँ। आ तोरा सबके काल्हि खुना के सबक देने रहे से कऽ के आयल छी कि नहीं? जी सर। चल ठीक हो। ओनी घुसा मैं कुन के मुंह मह के आवे दतबे नहीं करी के। ए तोरा सबके की भेलो रे? सर एकर मुंह मके एता। मुंह मके? हां। रात में की खेने छलिए? मछली भात खेलिए सर। मुंह नहीं धोली त मछली भात खेली त? भोरे भोरे उठ के माटी लगा मुंह धोलिए सर। केना महके हो? सर काल को महकने नहीं छल त पदा गेलिए। ले तू बड़ महकला रह दे। तोरा सबके काल्हि में एगो प्रश्न देने छलियो, याद हो कि नहीं? याद है सर। My के दूध बच्चा के लागी कैला महत्वपूर्ण होइ छै? जी सर। फेरो एक बार कहियौ। कहू। My के दूध बच्चा लागी कैला महत्वपूर्ण होइ छै? चल तू बता, उठ। सर चल बता। सर my के दूध के गरम नहीं करऽ पड़े है तै ला। बैठ बेहुदा नहीं चल। अरे चल तू उठ। चल तू बता, my के दूध बच्चा के लागी कैला महत्वपूर्ण होइ छै? सर my के दूध में चीनी नहीं मिलबा पड़े है एही के लागी। हट हट चल उठ, बर तू हाथ दांत देखा लेला। चल तू बता, my के दूध बच्चा के लागी कैला महत्वपूर्ण होइ है? सर my के दूध गिलास में धऽ कऽ नहीं पिए पड़े तै ले। सब आए हमरा पागल बना के राखि। बैठ। एकरा सब के ऊ कहे है my के दूध गरम नहीं करऽ पड़े है ई ले। ई कहे है my के दूध में चीनी नहीं मिलबऽ पड़े तै ले। वएह ऊ गिलास में नहीं धरऽ पड़े। चल चल बा चल उठ, चल उठ। सर बड़ी जोर से नहीं मारना सर, चोट लग जाए सर। चल तू है बता, तोरे बता आस। हम ही बताओ सर। कथी बताओ सर? My के दूध बच्चा के लागी कैला महत्वपूर्ण होइ? ए सगा से नहीं मालूम है। तोरे पास देखे छी सब अकलेल बकलेल ढकलेल बकलेल सब सर। हम कहै छी सर कैला कहू, तोरे बता आस छल। हां सर हम कहै छी, देखियो कैला महत्वपूर्ण होइ था सर। हां my के दूध बाव नहीं पिए तैला। जा सर